गहूँम भेलै, बादाम भेलै, खेसारी भेलै, मटर भेलै, कथू जे पाकैके मतलब ओकर दाना पुष्ट भऽ जाइ छै, तऽ ओकरा पोड़ा उड़ाके आगि कऽ के ओकरा झरकाके खाउ, मतलब पकाके खाउ, से भेलै ओरहा। कोन कोन एके गो महीनामे, एही महीनामे होइ छै ई, चैते बैसाख, मतलब अन्तिम फागुन चैतके समयमे। अहाँ खबै तऽ सब कथूके होइ छै, लेकिन ओना प्रायः जे उपजै छै खेसारी, मटर, बादाम, गहूँम, एहि सबके होइ छै ओढ़ा। मतलब भेलै आगिमे पकैली, ताहि दुआरे ओ ओढ़ा, झरकैली, पकैली से ओढ़ा भेल। कोरि कोरि के, कोरि कोरि के, ओढ़ाइ ओढ़ाइ। शुरू से अपने के पहिले पराल वगैरह आनि के धरू, ताहिके बाद गहूँम होइ चाहे जे होइ से ओकरा कोनो डंटा उंटामे मिलाके एनाके ऊपर जे ओकर जे आगिके ऊपर जे धारा आबै छै, धार, ताहिपर धरू आ एक नीचाँसँ कोरू। ओ सब ओकर दाना पाकि पाकिके नीचाँमे गिर पड़लै, तब ओ घोड़ाके मुझाके ओकरा की कहै छै, ओहिमे से बीछके ओकरा रगड़िके सूप लऽ के की कहै छै जे फटकि उटकिके नून चटनी, आलूके चटनी जोरे एम्हर खाइके बेसी चलन हइ, नून जोरे है ने। गहूँम तऽ गहूँमे भेलै। आब गहूँमके आब दाना छोट नमहर है ने। ओना ओढ़ाके मतलब होइ छै कुरकुर होबऽके चाही, लेकिन आब ओहन ओतेक साधन स्रोत नहिके कारण से किछु कुरकुरो रहल, किछु मध्यमो रहल, मुसमुसो रहल, ताहि हिसाबसँ दाना जे परिपक्व भऽ गेल छै। हँ, दाना फेर पाकि गेल नहि होबऽके चाही, मतलब पाकऽ से पहिले मैच्योर, पूर्ण मैच्योर तऽ मैच्योर। दूध खतम भेलाके बाद। हँ जी, हँ, मतलब पाकऽ से पहिले।